तऽ कथी ओहि दिन कहने छली ने कथी आबला तऽ अहाँ अयबे नहि कैली। पागल, हम आबि कऽ चलियो गेल छली अहाँके। अच्छा, झूठी कहाँ के, कते झूठ बजै छी अहाँ। ई, हम झूठ बजै छी कहाँ? लेकिन बड़ क्यूट लगै छी अभी तऽ। झूठा कते जनबे दुनू हट कर, खाली मजाक हाँ ठीटी करते रही। छोड़ ना ओकरा सबके, कथी है, हटा। छोड़ि दै छी से बुझै छियै, आँय? तऽ कथी छोड़बे नहि तऽ कथी? चलू चलू चलू। ए बौकनाथ गिरधारी, की हाल बाप कसम रे के रास्ता नहि के कुछो। एना देखैत चले। हाँ, देखै छियै जेना फुर्सत होइ ते अनुसार सरकार। मैं अबै छौ कनि बुलि के। रो, कतऽ जाइ छै? रख तऽ बौआ, कतऽ जाइ छै तो? अबै छी कनि बुलि के टोला दिस। बुलि कतौ एहिना बुलैत रह आ भाय के देखी संटिटहा हे एतनी टा के खियाल मियाल, ओकरा 10 गो काम रहै, कनिका हाथ बटेबही तऽ नहि होता? करे कऽ लेतै। ए कऽ लेते तो छोटा पालने रह के जान गरे केहन भऽ गेलै गे, एको गो टहल में धाना नहि लीबै है, कथी करै है नहि करै है। छोड़बौ नहि तोरा, की बुझाय हौ? छोड़े आय, देखी तऽ केना पकड़ने है, कथी भेलै? अहाँके बड़का बेटा कतैया? अखन तऽ गेलै वन्नी की बा। हे मौगी, ए बेटा के संभाल के नहीं राखे छा? आय, कते मेहनत से हम गाछी रोपले छली, छोटे से बड़का बनेली आ ई सार जाके तोड़ देलकै। ए, देखी कोन तक करे एकरा छाबा तोड़ देती। हाँ रा। बकरी लाकिंगा तोड़ ले। तोरा मौगिया हे वाला काम सब फुराय है, देख न भैया के देख कऽ छुल छुल मुतै है, लोक डर है। हे मौगिया, पूरा मौगिया का चाल छै। बौआ चाल। बौआ, अखनी हमरा लगमे बोलि लेली, बोलि लेली, हमर बड़का बेटा सुन तऽ अहूँके छाबा तोड़ि देत, से कनि ध्यान। उहे डर से तऽ नहीं बजैत रहै छी हाल जल्दी। हँ तऽ कोनो बात नहि, माफ कऽ दियौ हमर बेटा के। आई गाछ के हम कथी करबै आय? लाउ ने, जरना कऽ लै छी। हे नहीं के जरना करै छियै। तऽ कथी करब अहाँ ओहि लऽ कऽ? कथी करबै? आब जब भी देखबै तब यही लऽ के पिटबै एकरा, छोड़बै थोड़ा? कथी भेलै है? पिटबै हम। कथी बजलो पिटबो? बड़का भैया के हम बजैयो अभी ता। उहे लागि तऽ चुप रहै छियौ कि जाने गेलियै हमर सार बेटा के कथी भेलै। देखी केना करी। कथी भेलै माय गाय? भैया ई साधुआ के आलू सोह प्याज से खाली मौगी वाला काज अबे, बकरी के पत्ता के लागी ओकर गाछ तोड़ि देलकै। गे माय, तैयो तऽ हमरा काम में हेल्प कऽ दही ना, वएह बहुते। हाँ तऽ ठीक है, वही ला मारऽ आयल छलैया, ओ छौड़ा के, बड़का छौड़ा के डरे भगलैया। ओहन काज कैले तऽ पिटबौ हम, केकरो गाछ नहि तोड़ा चाही। ले जाओ बौआ। कथी भेलो? भऽ गेलै, पढ़ि कऽ आबि गेलै। हाँ। ठीक है, जाओ हे रौ। जा भौजी, मारे कैस के भूख लागल, अभी तक अहाँ के खाना नहीं बनल हब। ये बौआ, साग बने है, गले है तऽ दऽ दै छी, 10 मिनट मात्र रुकू। 10 मिनट? 10 मिनट में तो हम गल जाएब। हे भगवान, आई एते भूख लागि गेल अहाँके, कोन काम करऽ गेल छली से? बाहर कहि के बाबू, आई। घर में खाली एते एते खेतै आ देह में तक शक्ति आ ताकत एको रत्ती नहीं है। कथी भेलो से? देखी त कलकतिया वाली बेटा के, बाघ जकाँ घूमैत रहे है गाँव में, ओकरा देखते मात्र आदमी के डर भ जाए है। तऽ ऊ कथी करतै आँय? कथी कथी, घर में एते एते खेतै आ रहते बैठल। हो बाबू, हाँ। सार एक नंबर के मूर्ख है, पढ़ाई लिखाई पर ध्यान नहीं दिए, खाए पिए आ दे बनाबिए आ खाली गुंडागर्दी करी है। चुप रह, चुप रह, सुनतो तो सर आबि के कुत्ता जकाँ मारतो। ठीके तऽ कहैया बाबू, चुप रहू, सुनत कतौ से तऽ मारत। ए भौजी, हम ओहन कामे नहीं करै छी से ओकरा जे हाथे मारि खाएब। ओकरा जे देखै छी ना तऽ ओकरा चारि कोल अलगे में हटि के भगैत रहै छी, कहियो हाथे नहीं लगै ओकर। तार मुख में राखै के घर में बैठल रह आ भोजाई दे खाली हंसी मजाक करत रह। आयो पढ़ लिख के बड़का आदमी बनियो कि ओकरा जगह गुंडा बनियो? कम से कम ओकरो जरे तऽ भीड़ ना के जते मार के देखै छी आ घर में घुसि जाइ छी। पढ़ै छी ना तऽ हिंसा के रास्ता नहीं देखबै है। कथी कहीं देखबै? निमन आदमी बन। निमन आदमी। बाबू, अहाँ जे कहै छी ओकरा से के अहाँ जे कहै छी ओकरा थोड़े लड़ऽ लागी तऽ दूध कटुआ बेटा के ला जनमैने छी आँय? की जाने गेलियै केहन नसीब में भऽ गेलै हमरा। एक चट मार तऽ छुलसा मुति देत बेटा, बात करै छी। उहे लागी तऽ छोड़ि दै छियै, हमर बेटा बाहर में कमाइया, आइ सार पर रहू तऽ पेट पर राम गिरा देतै हमरा। मनसा, पूछ लटकै ने नाराज छी की? हम अहाँके कथी छली कहने ओहि दिना कि आइ भेटल तऽ आम तोड़ि लेब अहाँ अपना गाछी पर से। अपना गाछी में से? आँय, हमर बाबू के नहीं चिन्है छी अहाँ? गाछी में मचान बना के, दू तल्ला मचान बना के रखवारी करिए आ सीढ़ी लगा लेने एते टा के, छोटा है, धीरे धीरे चढ़ल आ वही रही, खाना पीना सब वही जाइ ओकर। हे, एकटा बात सुनू ने। हाँ। अइलसँ ने जल्दी चलू, नहीं तऽ हमर भैया इम्हरे रही घूमो। हे भगवान, चलू, जब कहि देली तऽ चलू। हाँ, भैया के आसो पास हम नहीं भटकऽ चाहै छी, एक नंबर के खुनियावा अहाँके भैया। शेर हब महामूर्ख हब। ई चलू ना, एक नंबर के बैल हब। हे हमरा भैया बारे में कुछ बजले ना। एकरा दुनू के केला मिलान हेते? कतौ दोनों जोड़ी गए भाई। जाने गेली कतऽ है। आइ काल्हि दुनू हद्दे करी, केओ देखती तब बुझतै। माय। हाँ र। आइ काल्हि अंसा कतऽ रही से मालूम हौ? कथी भेल हैं? नहीं कुछो, ओहिना कहै है। ले अबै छी हम कनि घुरि के टोला दिसन से। कतऽ जाइ छ? अबै छी। देखै छी घर में तऽ मारब मुंह खप उड़ा देब। हम देखलिए घर में है। कथी कतऽ छली? ओहि पोखरी पर देखलियो दुनू गोरा के घूमैत। ककरा दुनू के? अठीबा के, अंसा के। हे तऽ साथी है, जरे जरे पढ़ जाय है तऽ कनिका बाते केलकै तऽ की भेलै? गे दोसरे तरीका से छलिए। अच्छा ई बात बजबो नहि करिहे, भैया जे सुनतौ ना तऽ तोरो चरसा बिगाड़तौ आ ओकरो दुनू के गर्दशा घेरा जेतौ। समझा के राख आ ओकरा बाप के कहिए कि समझा दिएला। अच्छा ठीक है, समझा देबै। ओकरा बाप के जाइ छियै कहल, बुझलही? होते। आ देख कऽ तब कोनो बात बाज। कनिया। हाँ बाबू। हे कनिया, हम जाइ छी आम गाछी रखवारी करे ला। बाबू हे खाना बने गेल, खा लू ना तो चल जाए। अभी भूख नहीं लागल है, ओतही हम खेबै खाना, बुझला ने? दोसर हरानी यहाँ लगा देबे, फेर घरों में का काम है ना। हाँ पहले पुगा दिया तकर बाद में घर में काम करिह। ए हगरा। जाओ। आय। कतऽ जाइ छी? जाइ छी आम रखवारी कर। कोनो काम है काकी? हाँ कामे से अयली है। यदि अहाँ सबके जान प्यारा है तो अपना बेटा के समझा कर राखू। कथी कहलकै आठी से? हमरा बेटी सरे साइड घाट रखैया, यदि हमरा बड़का बेटा के पता चलल तऽ खानदान के भूजि देत, से याद रखबी। हे भगवान। ठीक है, हम समझा देब। समझा देबै ने? ठीक है, हमरा कोनो दिक्कत नहीं, हमर बेटा खाली पता लागि जाओ तऽ समझाबै। ओकरा ये काकी है नहीं कहबै, हम अपना अठीबा के समझा लेबै। बढ़िया से समझाए। कतऽ गेलै सा? कतऽ गेलै? आँय? क्यों नहीं गेली, कतऽ गेलै? जे नहीं करे के चाही से सार जाहे करे ला। हाँ। ओकरा देखबै तऽ सारे खुन्नी खुन्नी काटि देबै हम। ओकरा बेटा के जब पता चलत ना तब देखबै, सबके एहना डंगाइत ना तब पता चलत। उहे तऽ है काल, घर में कोनो काम नहीं करल आ खाली गलतीये काम करला चाहल सार कहि के। अपना तो मरबा के मरबो करता, हमरो सबके मारते होए लागल। हे केकरा से बात करै छी? उ क्यों देखिए रविता छलै। माइला से तू मोबाइल के ले लिया? एक चमेटा मारबो तो मुंह रंग देबो। My my गए। हाँ बेटा कथी भेल? ए आगा मौसी से बात करे लगल ही गाय। मौसी से नहीं। मोबाइल के ले देलिए एकरा? ल लेलकै त त मार मारबै हम, कोनो बात नहीं, मौसी छलै। चल बेटा चल। ए आइ दिन से एकरा मोबाइल देलिए तो तोरा चरसा नापि देबो। ओते हमरा चरसा नहीं है ना बाबा के। ठीक है जो गई कौन छनिया गई तू हमरा मार खिएबे गई। आइ कोन जरूरी छलौ तोरा अपना बहिना से तऽ बतियाइ के? आँय घरो में बतिया सकै छै ना? आइ गे तू हगना बेटा संगे कथी करैत रहै छी? कथी करै छै हगना बेटा जुड़े? बतियाइत रहै छै, लपू झंडा करैत रहै छै। तऽ तू पड़ोसिया अड़ोसिया से नहीं बतियाइ छी? चल बेसी नहीं हमरा बात सुना, चल। नहीं है कुछ गई, वो साथी मात्र हमर तो। हाँ ठीक है, साथी है तऽ बच कर। के जहिया आजी। हाँ बाबू। रे कतऽ छी? या छी। तार के के भरि रास्ता खोजलियो, कतौ नहि भेटला तू। की भेल? की भेलै? तार कहि के रास्ता भऽ गेल। उतर न, उतर न, मारी चाहो भैया। उतर तोरा हम उतर छोड़ हम कतऽ भागि के जेबा तू सार? कतऽ भागबे तू? भाग आइ तोरा तार कहि के बोलो न कथी भेल, केला मारी छा? तो तू कलकतिया वाली बेटी जने भेंट घाट कैला कर छी? आइ बोल न कैला कर छी? ओकर जे बेटा देखतौ ने तऽ तार तोरा चरसा नापि देतौ। उ हमर साथी क्लासमेट है, साथे में पढ़ै छी ताहि दुआरे। साथ साथ में पढ़ै छी तऽ स्कूल में राख न, मतलब घर में तू कैला रखै छी? मतलब आइ भगवान, घर में कैला कोन गुनाह कऽ देलियौ हम? तू कैला तऽ परेशान होइ छ? परेशान नहि होइए आँय? ओकर जे बड़का भैया देखतौ तऽ साथ तोरा की करतौ आँय? कुछो नहीं करते। देखो हमरा ओकरा कोनो गलत संबंध न है, साथी है, एक साथ में पढ़ै छियै, तब कतौ काल भेंट घाट भऽ जाय तऽ बातचीत कऽ लै छियै। तऽ हम बुझै छी ने साथी, ओकर भैया तऽ नहि बुझै है आँय? बुट्टी बुट्टी काटि देतौ, सारा पोखरि में कोनो फेंक देतौ। हो से बात हमहूँ बुझै छियै। ओकरा भैया के देखै छियै ने तऽ अपने हम रहै छियै भगैत, ओकर हाथ नहि लगबै कहियो हम। जहिया ओकर हाथ लगबे तहिया बाप से भेंट करतो आ ओकर मताई आयल छलो घरे उलहन दैले। बाबू तू टेंशन नहीं ला, बुझला? हम लव तब के चक्कर में पढ़े वाला आदमी नहीं छी, पढ़े वाला विद्यार्थी छी, हमरा पढ़ता। अच्छा ठीक है, जो जो घरे जो आ खाना लगा भी हमरा लागी। आई हो? हाँ। 11 बाजि गेलै आ तू अभी तक खाना खा के नहीं हो? भूख नहीं छले लागल। ताहि दुआरे भौजी तोरा बड़ी बजैत। ओ ओकरे पछलर छै। से बात नहीं, भोरे से रखबारी जे हम करै छलियै आ तू घरे से एलह तऽ खा के आबक चाही ना। जो ना कहलियो ने लगा भी खाना। अब की जाने के लिए सार कहिया समझ में समझते हमर बात।